नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके एक बेर और स्वागत कर रहल छी। आइ हम लऽ कऽ अयलहुँ हँ क्लास 12वीं के मैथिली सेंट ऑफ एग्जामिनेशन के आंसर की। जे विद्यार्थी सब साइंस के छी चाहे आर्ट्स कॉमर्स तीनों फैकल्टी विद्यार्थी के लेल ई अछि, देख सकै छी I S C, I com आ आई ए, यानी कि आर्ट्स साइंस कॉमर्स तीनों फैकल्टी विद्यार्थी के लेल ई क्वेश्चन अछि। अहाँ सब अगर अखन तक एग्जाम मैथिली के नहि देलहुँ हन या दऽ देने छी तैयो अहाँ ई सब क्वेश्चन के शुरूसँ अंत तक मिला लिअ, देखियौ कते सही होइत अछि आ बढ़िआँसँ मैथिली के तैयारी करू। अगर चाहै छी मैथिली के हम बढ़िआँसँ तैयारी करी तऽ एहि चैनल के सब्सक्राइब करू, जाहिसँ जहिना हम कोनो वीडियो लऽ कऽ आयब सबसँ पहिले अहाँके पास नोटिफिकेशन चलि जायत आ ताहिसँ अहाँ ओहि वीडियोसँ किछु लाभ उठा सकै छी। ठीक छै, तऽ मैथिलीके चैनलके माध्यमसँ हम अहाँ सबके हम अच्छासँ सम्पूर्ण तैयारी करायब। एहिके लऽ कऽ अहाँ सब चैनलके सब्सक्राइब अवश्य कऽ दियौ। ठीक छै, चलू हम मैथिलीके जे सेंट ऑफ एग्जामिनेशन भऽ रहल ओहिके हम आंसर की लऽ कऽ अयलहुँ हन, ध्यानसँ देख लेबै। यानी कि सेट ए अछि अहाँके सभेके सेट ए आयत और इएह क्वेश्चन आयत, यानी कि बिहार बोर्ड मात्र एके गो सेट बनेने अछि। आ चाहे साइंस वाला विद्यार्थी छी अहाँ सब या कॉमर्स चाहे आर्ट्स वाला, अहाँके 100% श्योर रहू जे अहाँके इएह क्वेश्चन आयत। जिनका एग्जाम भऽ गेल अछि हुनको भी आ जिनका एग्जाम अखन तक नहि भेल अछि हुनको इएह क्वेश्चन आयत। एहिके लेल अहाँ सब क्वेश्चन के शुरूसँ अंत तक जरूर देखम। क्वेश्चन संख्या यानी कि 1 से लऽ कऽ 100 तक अहाँके हम पूरा का पूरा सही सही आंसर बताबैके लेल हम जा रहल छी। चलू क्वेश्चन के शुरुआत करी। की पहिल क्वेश्चन अछि अहाँके, देखियौ फर्स्ट क्वेश्चन अछि ऋतुवर्णक रचयिता छथि। ऋतुवर्णक रचयिता अछि, अहाँके सामने चारि ऑप्शन अछि परमेश्वर झा, ज्योतिश्वर, भीमनाथ झा और डी में मनमोहन झा। तऽ एक के अहाँके उत्तर भऽ जायत ज्योतिश्वर। ठीक छै, ध्यान देबै अहाँ सब यादो करे जायब और ध्यान से देखियौ मिलबैतो जायब, कियाकि आबे वाला बोर्ड एग्जाम में इहोसँ कम से कम 20-25 गो क्वेश्चन जरूर रहत। एहिके लेल अहाँ सब शुरूसँ अंत तक सही सही ध्यानपूर्वक देखियौ, फटाफट वीडियो के बढ़बैके कोशिश मत करब। क्वेश्चन 2 अछि राजकमल चौधरी रचना अछि। राजकमल चौधरी रचना अछि, अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि बॉबी, रूना, हाथीक दाँत, ललका पाग। तऽ 2 के जे सही से उत्तर भऽ जायत अहाँके डी भऽ जायत। की हैत 2 के डी यानी कि ललका पाग। क्वेश्चन नंबर 3 अछि सीमक लत्तीक रचयिता छथि। सीमक लत्तीक रचयिता छथि, अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि भाग्यनारायण झा, कुमार गंगानंद सिंह, डॉक्टर उषा किरण खान, ललित। तऽ 3 के जे अहाँके सही से उत्तर भऽ जायत D, doctor Usha Kiran Khan. Question number 4 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके प्रोफेसर मायानंद मिश्रक रचना अछि। अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि टूटैत किलक जात, बॉबी, बड़ा दिनक धूमधाम, ओवरलोड, यानी कि चारि गो ऑप्शन अछि अहाँके। तऽ 4 के अहाँके सही भऽ जायत उत्तर ए भऽ जायत, यानी कि टूटैत किलक जात एकदमसँ राइट आंसर अछि। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर हम 5 के ओर चलै छी मित्र सब। क्वेश्चन नंबर 5 छै अहाँ सबके लेल मैथिली साहित्यमे आचार्य शीर्षक रचनाकार छथि। अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि, देख ध्यानसँ देखबै प्रोफेसर भीमनाथ झा, डॉक्टर जगदीश चंद्र झा, राजकमल चौधरी, डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश। तऽ 5 के जे अहाँके राइट आंसर भऽ जायत मित्र सब डी, यानी कि डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश। चलू क्वेश्चन नंबर हम 6 के ओर चलि रहल छी। क्वेश्चन नंबर 6 अछि डॉक्टर सर गंगानाथ झा के रचना अछि सीमंतनी, अधोगति, बड़ा दिनक धूमधाम, ओवरलोड। 5 यानी कि 6 के जे उत्तर भऽ जायत बी, अधोगति। ठीक छै, अधोगति। ठीक छै, क्वेश्चन नंबर 7 पर चली। राष्ट्रीय एकता महत्व रचना निबंधकार छथि। राष्ट्रीय एकताक महत्व के निबंधकार के छथि? ऑप्शन ध्यान से देख लियौ डॉक्टर भीमनाथ झा, कुमार गंगानंद सिंह, डॉक्टर जगदीश चंद्र झा, ललित। तऽ 7 के अहाँके उत्तर भऽ जायत कुमार गंगानंद सिंह। ठीक छै, क्वेश्चन नंबर 8 के ओर चलल छी। प्रभास कुमार चौधरी रचना छथि। प्रभास कुमार चौधरी रचना छथि बॉबी, ललका पाग, ओवरलोड, टूटैत किलक जात। तऽ 8 के उत्तर भऽ जायत अहाँके ए, बॉबी। की भऽ जायत अहाँके ए, बॉबी, ए के राइट आंसर। क्वेश्चन नंबर 9 के ओर चलू। मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा रचनाकार छथि। तऽ 9 के जे अहाँके उत्तर भऽ जायत 9 के बी, डॉक्टर भीमनाथ झा। की हैत अहाँके डॉक्टर भीमनाथ झा, एहि के राइट आंसर। क्वेश्चन नंबर 10 के चलू। डॉक्टर जगदीश चंद्र झा रचना छथि हाथीक दाँत, बड़ा दिनक धूमधाम, रूना, सीमक लत्ती, यानी कि 4 गो ऑप्शन अछि अहाँके सामने 10 गो 10 के। तऽ देखियौ डॉक्टर जगदीश चंद्र झा के रचना अछि अहाँके सीमक लत्ती। ठीक छै, मैथिलीके अखन तक हम 2 गो सारांश आ 4 पार्ट तक सम्पूर्ण ऑब्जेक्टिव हम लऽ कऽ आयल छी। अगर अखन तक अहाँ सब वीडियो नहि देखलहुँ तऽ वीडियोके चैनलके प्लेलिस्टमे जाकऽ पूरा वीडियो देख सकै छी मैथिलीके। क्वेश्चन नंबर 11 अछि कोयली कलरव परिचायक थी। कोयली कलरव परिचायक थी ग्रीष्म ऋतु, वर्षा ऋतु, वसंत ऋतु, शरद ऋतु। 11 यानी कि कोयली जे छै अहाँके वसंत, यानी पार्ट 1 के क्वेश्चन अछि 11 के राइट आंसर सी, वसंत ऋतु। क्वेश्चन नंबर 12 अछि सीमंतनी कथा थिक शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक, धार्मिक। तऽ 12 के जे उत्तर भऽ जायत यानी कि शिक्षाप्रद अछि। की सीमंतनी कथा हम अपलोड केने छी, सारांश अपलोड केने छी। क्वेश्चन नंबर 13 अछि कन्याकुमारी अछि। कन्याकुमारी केने अछि? उत्तर में, दक्षिण में, पूरब में, पश्चिम में। तो कन्याकुमारी अहाँके दक्षिण में अछि, एहि दुआरे 13 के उत्तर सही भऽ जायत बी। क्वेश्चन नंबर 14 हाथीक दाँत थिक सामाजिक एकांकी, धार्मिक एकांकी, ऐतिहासिक एकांकी, पौराणिक एकांकी। 14 के अहाँके राइट आंसर भऽ जेतै ए, सामाजिक एकांकी। क्वेश्चन नंबर 15 देख लियौ। क्वेश्चन नंबर 15 अछि मित्र सब, राजकमल चौधरी समर्थक छथि। तऽ 15 के अहाँके जे राइट आंसर भऽ जेतै प्रगतिवादक, सी राइट आंसर 15 के। क्वेश्चन नंबर 16 पर चलू। विद्यापति वंदनाक रचयिता छथि। विद्यापति वंदनाक रचयिता छथि गोविन्द दास, मनबोध, हर्षनाथ झा, लालदास। तऽ 16 के उत्तर भऽ जायत अहाँके ए, गोविन्द दास। क्वेश्चन नंबर 17 पर चलू। मंतेश्वर झाक रचना छथि नूतन स्वर, उठक कृषक, सरल संगीत, मनुखक जीवन। तऽ 17 के अहाँके राइट आंसर भऽ जेतै मनुखक जीवन। ठीक छै। क्वेश्चन नंबर 18 पर चलू। जानकी परिणय के रचनाकार छथि। जानकी परिणय के रचनाकार छथि अहाँके सामने चारि सोमदेव, लालदास, पंडित गोविन्द झा, मनबोध। तऽ 18 के राइट आंसर भऽ जायत अहाँके मित्र सब यानी कि बी, लालदास। क्वेश्चन नंबर 19 के चलू। आरसी प्रसाद सिंहक रचना अछि चिनगी। आरसी प्रसाद सिंहक रचना अछि चिनगी, बाढ़िक हकरोश, छुतहर, चिनगी, दू बेर चिनगी छै। तऽ 19 के जे अहाँके राइट आंसर भऽ जायत बाढ़िक हकरोश। की हेतै? बाढ़िक हकरोश। क्वेश्चन नंबर 20 के चलू। हम संस्कृतिक भारतवर्षक रचना छथि। हम संस्कृति भारतवर्षक रचना छथि। 20 के उत्तर भऽ जायत अहाँके उपेंद्र ठाकुर मोहन, उपेंद्र ठाकुर मोहन। क्वेश्चन नंबर 21 के चलू। मार्कंडे प्रवासी रचना अछि गोबर थिकु हम, अग्रतः सकल शास्त्र पृथक, सारांश धनु, कुसुम वंदना, आवाहन। तऽ 21 के जे राइट आंसर भऽ जायत अहाँके बी। ठीक छै, बी, अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु। क्वेश्चन नंबर 22 के चलू। छुतहर शीर्षक कविता रचयिता छथि। छुतहर शीर्षक कविता रचयिता छथि। अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि भुवनेश्वर सिंह भुवन, काशीकांत मिश्र मधुप जी, डॉक्टर काशीनाथ झा किरण, वैद्यनाथ मल्लिक विधु। तऽ 22 के अहाँके सही से उत्तर भऽ जायत मित्र सब यानी कि बी, काशीकांत मिश्र मधुप। ठीक छै। चलू क्वेश्चन नंबर 23 के चलू। गौरीकांत चौधरी कांत के रचना अछि नूतन स्वर, शरद संगीत, उठा कृषक, आवाहन। चारि गो ऑप्शन भेलै। 23 के जे अहाँके सही उत्तर भऽ जेतै शरद संगीत। की भऽ जायत? शरद संगीत। देखियौ, अगर अहाँ सब चाहै छी मैथिलीके तैयारी, चाहे साइंसके छी, चाहे आर्ट्सके छी, चाहे कॉमर्सके छी, तऽ चैनल सब्सक्राइब जरूर करियौ आओर बेल आइकनके जाकऽ प्रेस कऽ देबै। ओहि बेल आइकनमे जाकऽ ऑलके जरूर क्लिक करब कि जाहिसँ हम जखनी अहाँ सबके लेल मैथिलीके ऑब्जेक्ट क्वेश्चन लऽ कऽ आयब, चाहे सब्जेक्टिव लऽ कऽ आयब, अहाँके सबसँ पहिले नोटिफिकेशन मिल जायत। चलू ठीक छै। एहिके लऽ कऽ अहाँके चैनलके सब्सक्राइब करना नहि भूलियौ। अहाँके सब्सक्राइब, अहाँ अगर चैनलके सब्सक्राइब करबै तऽ अहाँ कुछ जायत नहि, अहीँके फायदा हैत कि जखनी हम वीडियो अपलोड करब सबसँ पहिले अहाँके नोटिफिकेशन चलि जायत आ वीडियो अहाँ देख कऽ अपन तैयारी कऽ सकै छी। की एतेक करैमे अहाँ सबके कोनो दिक्कत अछि? अगर दिक्कत अछि तऽ सब्सक्राइब नहि करू। अगर दिक्कत नहि अछि, अगर चाहै छी बढ़िआँसँ हम तैयारी करी, तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ दियौ। चलू क्वेश्चन नंबर 24 के चलै छी। कुसुम वंदना रचयिता छथि। तऽ 24 के उत्तर भऽ जायत अहाँके सी, गोविन्द दास। क्वेश्चन नंबर 25 पंडित गोविन्द झाक रचना अछि नूतन स्वर, सोहर, चिनगी, छूतहर। तऽ 25 के उत्तर भऽ जायत मित्र सब ए, यानी कि पंडित गोविन्द झा रचना अछि नूतन स्वर। क्वेश्चन नंबर 26 अछि जाक गीत जगजीत चोरावल अंश अछि बाल लीलाक, विद्यापति वंदना, कुसुम वंदना, शरद संगीत। तऽ 26 के उत्तर भऽ जायत अहाँके विद्यापति वंदनाक। क्वेश्चन नंबर 27 गोविन्द दासक अपन काव्य गुरु मानैत अछि ज्योतिश्वर के, लोचन के, मनबोध के, विद्यापति के। यानी देखियौ चारि गो ऑप्शन भेलै अहाँके। तऽ यानी कि एहिमे सँ जे छै गोविन्द दास अपन काव्य गुरु किनका मानै छथिन? देखियौ जे छै ई जे छै अहाँके विद्यापति के काव्य गुरु मानै छथिन, यानी गोविन्द दास किनका? विद्यापति के। ठीक छै। क्वेश्चन नंबर 28 अस्पृश्य भेलहु, अस्पृश्य भेलहु क कोन पाप? ई पाती कतऽसँ लेल गेल अछि? अगर अहाँ सब पढ़लहुँ हँ, देखियौ छुतहरसँ लेल गेल छै। कतऽसँ? छुतहरसँ। क्वेश्चन नंबर 29 सोहर के रचयिता छथि लालदास, हर्षनाथ झा, मनबोध, पंडित गोविन्दनाथ झा, गोविन्द झा। तऽ 29 के जे मित्र सब उत्तर भऽ अहाँके हर्षनाथ झा। क्वेश्चन नंबर 30 छी हमही भूमिक उर्वरा पाँति अछि उठह कृषक के, गोबर थिकहु हम के, मनुखक जीवन के, नूतन स्वर के। तऽ 30 के उत्तर भऽ जायत अहाँके बी, गोबर थिकहु हम के। क्वेश्चन नंबर 31 संधिक भेद होइत अछि। संधिक कते भेद होइ छै अहाँके? 3 गो भेद होइ छै। ठीक छै। समासक भेद होइ छै, तहन समासोके 3 गो भेद होइ छै। क्वेश्चन नंबर 33 अछि उत्थानक विपरार्थक शब्द होइत अछि प्रस्थान, उन्नति, अवनति, पतन। देखियौ उत्थान के जे विपरार्थक होइत अछि पतन, उत्थान के पतन। 33 के उत्तर भऽ जायत डी। चलू 34 पर चलै छी। क्वेश्चन नंबर 34 अछि कृतज्ञ के विपरार्थक होइत अछि। कृतज्ञ के विपरार्थक होइत अछि। ऑप्शन ए अछि कृतज्ञ, उपकार, परोपकार, अकृतज्ञ ने। अहाँके देखियौ 34 के जे राइट आंसर भऽ जायत यानी कि कृतज्ञ के विपरार्थक होइ छै कृतज्ञ ने, यानी कि 34 के ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर हम चलै छी 35। आदानक विपरार्थक होइत अछि प्रदान, त्याग, ग्रहण, परित्याग। तऽ 35 के भऽ जायत अहाँके सही से उत्तर, यानी कि आदानक होइ छै विपरार्थ प्रदान। क्वेश्चन नंबर 36 को चलू। प्रखरक शब्दार्थ होइत अछि मंद, मंथर, तेज, शिखर। तऽ प्रखरक जे अहाँके शब्दार्थ होइत अछि 36 के उत्तर भऽ जायत अहाँके सी, यानी कि तेज भऽ जायत अहाँके सी उत्तर। क्वेश्चन नंबर 37 को चलू। जलखै शब्दके अर्थ होइ छै, जलखै शब्दके की अर्थ होइ छै? गाँव घरमे नहि कहै छै जलखै खा लिअ यौ, तऽ कहलक कलो खा लिअ, जलखै खा लिअ की? तऽ देखियौ जलखैके मतलब कि जलखै केनिये भोजन कऽ लिअ, केनिये मतलब कि अल्पाहार की? तऽ यानी कि की हेतै जलखैके अर्थ? अल्पाहार, जलखै खा लिअ, तऽ जलखै यानी कि कमे नाश्ता कऽ लिअ, जे अल्प यानी आधा थोड़ा भोजन कऽ लिअ आ ताहिके बाद कलो भरि मन खा लेब। तऽ एहिके लऽ कऽ जलखैके उत्तर भऽ जायत अहाँके अल्पाहार, केनिये भोजन करै छी। तऽ चलू क्वेश्चन नंबर हम 44 के चलै छी की? 37 38 के कतऽ गेलै यौ? 38 38 38 उल्टा फुल्टा भऽ गेल छै। चलू ध्यान देबै 38 के क्वेश्चन, यानी कि अहाँके जे छै 37 के बाद 44 भए गेल ने। ठीक छै, जे क्वेश्चन बचल छै ने जे पार्ट 2 लऽ कऽ आयब ओहिमे हम कवर कऽ लेबै। ठीक छै, ध्यान टेंशन नहि लिअ, यानी कि जे छूटि गेल अहाँके 37 ऊपर पार्ट 2 में हम कवर कऽ लेबै। कन 44 समुद्रके पर्यायवाची शब्द थिक, तऽ 44 के उत्तर भऽ जायत अहाँके जलाधि। क्वेश्चन नंबर 45 लक्ष्मी के पर्यायवाची शब्द होइत अछि, तऽ 45 के उत्तर भऽ जायत अहाँके बी, यानी कि रमा। क्वेश्चन नंबर 46 अछि प्रसादक शब्दार्थ होइत अछि, तऽ 46 के उत्तर भऽ जायत अहाँके बी, महल। ठीक छै, क्वेश्चन नंबर 47 अछि ना कटायबके अर्थ होइत अछि, तऽ अहाँके ना कटायब होइ छै प्रतिष्ठा नष्ट होयब। 47 के ए उत्तर भऽ जायत। ठीक छै, क्वेश्चन नंबर 48 के कान देबक अर्थ होइत अछि अशांत होयब, ध्यान देब, समर्पण करब, विश्राम, यानी कि 48 के उत्तर भऽ जायत अहाँके ध्यान देब। ठीक छै, क्वेश्चन नंबर 49 कहै छै दिगंबर के संधि विच्छेद होइ छै, तऽ दिकजोड़ अंबर। 49 के भऽ जायत अहाँके डी। क्वेश्चन नंबर 50 अछि परोपकारक संधि विच्छेद होइत अछि पराजोर उपकार, परजोर उपकार, परजोर उपकार, परोजोर उपकार। तऽ 50 के जे अहाँके उत्तर भऽ जेतै सी, यानी कि परजोर उपकार। देखियौ अगर ध्यान देबै ई पार्ट 1 अछि आ पार्ट 2 में 51 से लऽ कऽ 100 तक अहाँके बतायब, आ ताहिके बाद एहिमे जे क्वेश्चन छूटि गेल देखियौ हम अहाँके पूरा बतायब, यानी 37 के बाद 38 39 40 41 42 43 44, यानी कि 6 गो क्वेश्चन छूटल एहि जगह 6टा की, यानी कि 38 से लऽ कऽ 38 से लऽ कऽ अहाँके 43 तक पार्ट 2 में अहाँके हम ई 6 गो ई क्वेश्चन आ ताहिके बाद अहाँके 51 से लऽ कऽ 100 तक पूरा वीडियो बस कुछ देर के बाद लऽ कऽ हम आयब। तऽ सबसँ पहिले एहिसँ एहिके अहाँ बढ़िआँसँ देख लिअ। अगर वीडियो अहाँ सबके पसन्द आयल हन तऽ वीडियोके लाइक करू आओर अहाँ अपना मित्र सबके पास शेयर करू। ठीक छै, आओर अगर चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ हँ तऽ छोट अहाँ सबके रिक्वेस्ट कऽ रहल छी चैनलके सब्सक्राइब अवश्य कऽ कऽ बेल आइकनके क्लिक सेहो कऽ देबै। ठीक छै, तऽ अगला पार्टके इंतजार करू, बस अगला पार्ट अहाँके 102 घंटामे ओ हम अपलोड कऽ देब। ठीक छै।